तोरा हम छोड़े वाला छी तोरा हम छोड़ब तोरा तोरा उतर के कुट गीत गाबै छै, गीत तऽ बहुत मजा आबै। अखनी चलू ने जल्दी जल्दी माटि लऽ लै छियै ने तऽ बाप रे बाप गारि देत एते। के फूल दुआरे पर रोपी है गाय माँ। सुनू ने, कोइ नहि छै अखनी, बुझलियै? एक खेप तऽ लऽ गेलियै या आ इहो एक खेप जल्दी जल्दी चलू कोरि लै सुनू ने कनिया, कहलहुँ कि जे छै जल्दी जल्दी जे छै से छठि के लऽ लेब। अहाँ गहूँम आर सब कुटि लेलियै? सब कुछ कुटि सबके लेलियै। टोला में चूल्ही परा गेलै, कतऽसँ माटि लेलकै कतऽसँ नहि, एको बेर नहि कोइ कहलकै। ऐ, हम एक बेर लऽ के गेलियै तब ने अहाँके बजा के एलहुँ। चलू ने, ओतऽ हेबै ठीना छै ने घुसकी ये के। केहन अहाँ छियै ये मिरचैया वाली? हम नहि कहब, कहलहुँ रहए ये दियादनी जखन जायब ने तऽ हमरो कहब, आ से नहि कहलियै। हमरा तऽ की करियै, घरके काम काज आर सब करऽ पड़ै छै। हमर साउस तऽ एको बेर किछु हमरा करबे नहि ने करै छै। याद एलै भक्सीना, तब गेलहुँ अहाँके बजबै कहलहुँ लए। की, अहाँ माटि जे खोलियै से ओ केकर खेत छलै? गै माय, घुसकी यऽ ने भुसना? हँ। तकर छियै। गै माय, गै। ओहिमे बढ़िआँ माटि छै, बुझलियै? एतऽ चलबै ये कनिया? माटि तऽ छै बड़ बढ़िआँ, लेकिन हमरा तऽ डर होइए ये कनिया। अहीमे ठीक छै ये। ओते अंदरमे नहि खुनू। हँ ये ठीक। गै माय, हम पिछड़ब। कनिया, हमरा तऽ डर लगैए ये। ओ तेहन छै बजर खसुआ टुनकी बा जे गै माय, बिखिन छौ तिल बिखनी ओकर बहिन। हे, एहिठिन से हम खुनि के लए गेली रहै, एहिठिन आओर नीक माटि छै। कोनो ने हे तिल बिखनी जा एते तऽ अपन आर के कुकुमर खुनि ठेली लेबै। बाप रे बाप, लगै छै कि बाप भाई के राज ओकरे लिख देतै। बियो नहि करै छै, एते उमर भऽ गेलै। पिछला साल गै माय, धोछिया माटि हमर छीन लेलक रहे, नहिये चूल्ही पार देलक। तब हम गेलहुँ रामफलवा के जे ओ चौरी वाला खेत छै, ततऽ से माटि आनलियै तब चूल्ही पारलियै एना छठि मे। सुनू ने, ओ एतै ने धोछिया तऽ एहि धारमे उठा उठा कऽ पटकबै, बुझलियै? एगो बात कहै छै ने, दुनू दियादनी मिल कऽ बढ़िया से जे छै से हड्डी पर हँ, कबड्डी हँ, होइ छै। कबड्डी। छोड़े वाला नहि छै आइ छाती जे पर छै से। बाटी इएह माटि सँ देबै पूरा देह हँ, पौरका छोड़ि देलियै, छोड़ि देलियै, पिछला साल छोड़लियै, एहि एहि साल तऽ छोड़े वाला जल्दी नहि जल्दी छै। दियौ, हमरा बढ़िआँ से उठबै दियौ। छी। आ तऽ कोरि कोरि कऽ राखू जल्दी। कनिया, आँय? कहलहुँ की, हँ। एहि बेर छठि एतऽ कऽ राखू ने, पानिओ चलि जेतै ओहिमे। कोरि कोरि कऽ राखू ने, हम हाथसँ उठबै छी। अहाँके दुल्हा आयल कि नहि ये? नहि देखलहुँ हन बौआके, नहि तऽ आबै छलै तऽ हमरा अङ्गना कहिये ललमुनिया रातिए भौजी। के अयलै यऽ, बुझलियै? ओ सुतल छै। आ एना सुनू ने दीदी। गे my, ये ये केहन छियै ये? अहाँके दुल्हा छठिमे आयल, अहाँ एको बेर कहबो नहि केलियै, सब लड्डू अहीं खा लेलियै रातिमे। नहि नहि, अहाँ लए लड्डू रखने छी, हमर लड्डू कहाँ खेलियै अभी। आ कहलहुँ की आँय? जे कोन साड़ी लेलखिन हन दुल्हा एहि बेर छठि लए? साड़ी उड़ी नहि लाबलकै, अबरी लहंगा लए के एलैया। गाय माय गे, की कहलियै ये? केन हमरा लहंगा चोली? कहलकै कि अबरी छठिमे पिन्हियै, यही बहुत नीक छै, बड़ी सुन्दर लागै छै। कहलकै कि जे छठिमे पिन्ह कऽ जइयै घाट पर, बुझलियै? दैया के दैया, कहलहुँ की, हँ, हम माटि लऽ कऽ जाइ छियै, आ ओकर बाद ओ कनि आर हरा थप्पड़ मारल फोटो छै जे ने। छै से कनि अहाँ सुनू ने तऽ ओहि घाट पर नहि, जाहि घाट पर जे ओ अथी यऽ धात्री के पेड़, ओतै हमरा सब बेर घाट बनबै छियै तऽ ओतै। हे, तऽ अहाँके बगलमे हमहूँ बनेबै। हम अपन घरवला के भेज दै छियै माटि लऽ कऽ, चलू। फोटो जे छै ने से दुनू गोटा घिचायब। दीदी यै, हमरो चूल्ही पारि देबै, बुझलियै? गे माय, से तऽ हम कतेक चूल्ही पारि दै छियै टोला मोहल्लामे कतेक। एहि छठिमे तऽ नहियो चूल्ही पारैत तऽ किया ने पारि देतै? किया तऽ छठि मैया के छी। हँ, तऽ चूल्हि पारि देबै अपना आरके, आ तब कोदारि लए कऽ ने हम अपन घरवला के भेज देबै तऽ अहूँके चली हमरा बोरा नहि पर आयल, आ, अथी नहि ये कनिया, अहाँके अहाँके घरवला? नहि, अहाँके भैंसुर नहि अयलखिन, ओकरा मालिक छुट्टिए नहि देलकै। आ कतेक जे छै से कहै नहि छै, चिट्ठी लिखी लिखी भेजलहुँ तासामे, यहाँ आयब कौन पूजामे। अच्छा, तऽ काम हमरा की छुट्टी कहैया नहि से देने हेतै, बुझलियै? जवाब की देलकै हमरा से कहू। कथी? धनी कथी ले लिखै छी तासामे, हम आयम छठि पूजामे। से कनिया, बजर खसुआ नहि एलै छठिमे, मनक बात हमर मन अच्छा, टेंशन नहि लियौ, कोनो बात नहि। देखियौ कनिया ये, उठाउने तेहन छै उ छौड़ी तिल बखनी कुमार ठेलिया, बाप रे, एक सए गारि दिअ लगै छै। ओ ठेली अयतै ने तऽ ओकरा तऽ हड्डिए तोड़ि देबै। कुछो बजलै तऽ हमरा अगर हमरासँ नीकसँ भिड़तै ने, नीकसँ लागतै ने, तऽ ओकरा नीकसँ लगैयो देबै आ भिड़ैयो देबै, आ फेर ओ कहतै जे फेर कहियो जिन्दगीमे नहि हमरा कनि अहाँके तऽ दूगो चूल्ही भइए जायत। भऽ जेतै। हँ, आओर लेबै? तऽ अहाँ लेबै ने? लिअ नहि तऽ कनिए टा भेलै, आओर करू ने। नीक से लए जेबै कनि माटि ताटि बचतै ने अहाँके तऽ अगनो घर नीपैमे नीक लागै छै ई माटि से आइए तऽ कते अथी छै है स्वच्छ तऽ माटि। दीपावली में तऽ करबे केलियै हम तऽ ओलते धुरखुर सबटा लेब लिए तऽ सबटा फेर नीपै ने ये हँ चलू आ ओ दीपावली के निपला रहबे करै छै कनि आइए हँ? जल्दी चलू एतऽ जे छै एखन कोइ कतौ नहि छै चलू भए गेलै एना सुनू ने तऽ हमर घरवलाके भेज देब तऽ घाट हमरो बगलेमे अहाँ बना देबै बुझलियै सुन ने बनायब लेकिन एहि बेर अहाँ जे छै से अलग नहि बनायब दियादनी किया हँ हमरे लगन अहाँ जे छै से आयब अच्छा ठीके छै एना कऽ लियौ ने माटि सब ई कोनो खराब माटि छै बड़ नीक चिकन माटि छै लए लै चलू छियै भऽ गेलै आब एते भुस्सा देबै आ तब सानबै आ देखियौ चूल्ही हम तऽ एहन चूल्ही बना दै छियै से देख पड़ोसी बुझो छै सब जरि छै तब ने टोला के सब आबै छै एहेटा तऽ एगो हमर दुलरी छियै रंडी सब माटि पर नहि तऽ आइ बकचोदी के छौड़ी सब के छै ने हम कोदार लऽ कऽ काटि देबै आज को हमर खेत में के माटि लेने हेतै तऽ बुढ़िया ने हमरा खाय लए दै छै ने पिए लए दै छै रंडी सबके चक्कर में दादा के बाउ सबके चक्कर में माटि लेलको हे ई करलको उ करलको बापक बाउ सब हमरा घर में चैन से नहि रहल दै छै आगे माय के माय रंडी सबके देखी इएह रंडी सब खातिर हमर माय कहे रहे गए गए राड़ी गए बापक बाउ हमर हमर भौजा गए हमर बाप के बाउ गए वाले तकी करे ठीक रंडी सब के बाप के गए कोदार से काट देबो के बेसिया बाप के बहू घरा के चक्कर में हमरा घरा के चक्कर में बाप के छियै ठीक रंडी तोहर बाप के छियै बाप के बहू बाप से बियाह कर देबो भैंस चुमर के आ तू हे त ई बाप से भाई से कोदार से काट देबो छोड़ ना के कोदार आइ नहीं छोड़ त आइ हम काट हम काट देबो तोरा के तोरा के क्यों जाइ छी ओना नहीं सुने वाला छी। तोरा के चक्कर कोदार से छोड़ अगो अगे मारबी के हमरा के हमरा मारबी? मारबी के फेकै आब तऽ बोल तऽ हाँ हमरा बोल तऽ हमरा बोल तऽ तोरा कथी होइ छौ दिया बढ़िया से एकरा हड्डी पर कबड्डी खेलू हमरा खेलू कबड्डी खेलू बाप रे बाप देखी कथी हमरा तू की करबी कहिया ई जमलवा डाही छोड़ी बाप रे बाप दीदी मारू नहीं ये ई कुमार ठाली के बाप के करे छै ई कुमार ठाली हमर बाप से बियाह कर ले बाप के बाप चोदी के छोड़ी एगो से आइलो हां मेरियत फेकै में बाप रे बाप ई बात सुने टाकी बा दीदी हम मार दियो ये मारिट मारिट रगड़ियत आइयो कई में आगे बाप से फेर तो फंसा देबो साथे धरिए फंसा देबो जखनी काटबी त फंसा देबो कोदार से हाय माटे के ललियो तोर बाप के करे जी तो ने ललियो हमर बाप से बियाह कर ले भाई डाही गए हे कुमार ठाली डाही टाटीवा के हम टाटी में करे वाला हमर बाप से बियाह करबी अरे ई पहिले कह की कर बाप से बियाह करा देबो हमे बाप से बियाह करा देबो सुना तोरे ठाली से बियाह कर ले हमरा हाथ लगबै छियै तोरे बहिन के छला से जाकर नानी अच्छा अच्छा हमरा बहिन की कहै छै कहै छै फंसा देब फंसा देब नीक से हे हे त कोनो चीज के आग दही के यार हां छोड़े वाला तोरा हम छोड़े वाला नहीं छी तोरा हम नहीं छी छोड़े वाला छोड़े वाला नहीं छी हमर बाप से बियाह कर ले बाप के तोर अपना स्या से तोरा ओकरा छोड़ के कराब कथी छी कथी छी छोड़िए कोन छी कथी माटि लागे फंसा गेलै जय मिर्चैया वाली कुट दूर स्तर आइ तो गाय के मार के ना ले छै लबड़ के लबड़ के ना लबड़ बैठ बस्ता को दे स्या के खेत बाप ए सरकारी छै तो नाना का तो नाना यहाँ में गोर गोर मारबू यहाँ में गोर गोर मारबू मारबी रगड़ियत रगड़ियत देबो फसाबै से बेसी एक हमरा सुमन कर ले एक हमरा सुमन कर ले खेत दे देबो हमरा बाप सुमन कर ले हमरा बाप सुमन कर ले हमरा सुमन कर ले